हम उठा कऽ जाइ छी, ओ हम उठा कऽ जाइ छी बुढ़ाबा पेंशन, हमरा घरमे भऽ जाइए क टेंशन। हम उठा कऽ जाइ छी बुढ़ाबा पेंशन, हमरा घरमे भऽ जाइए क टेंशन। जखने हम बुढ़बा पेंशन उठा कऽ जे गेली घरमे, आँय, आखिर दुनू पुतहु आपसमे लड़े लगै है का, आँय, जे हमरा दिअ तऽ हमरा दिअ, हमरा दिअ तऽ हमरा दिअ। आँय, बुझियौ तऽ सरकार जे देही में ही खातिर जे बूढ़ पुरान के दै है का, बुढ़वा पिलसी तऽ हम पुतहु सबके उठा कऽ दऽ दियै। आ ओनाहितो तो पहिले 400 दै छलै का, आब 1100 रुपैआ भऽ गेलै हन। बढ़ोतरी कऽ देलकै हन, नया सरकार बनलै ताहि दुआरे। की कहै छी, आ ताहि दुआरे दुनू पुतहु घरमे झगड़ा कऽ दै है। ओकरा सबके से जे कमा कमा कऽ दै है, ताहि पाइ लए हमरा केनो सन नहि, कहियो हिसाबो नहि मांगै छियै जे ओ छड़ा कते कमा कऽ भेजलकै, ओ छड़ा कते कमा कऽ भेजलकै। आ हमरा जे बुढ़वा पीसीमे उठैया ताहि लए बाप रे टिसना लगेने रहै कि बुढ़वा जे एतै तऽ हमरा पाइ देतै उठा कऽ। आँय, तऽ हम जे मुर्गा मंगेबै आ मछली मंगेबै, आँय, कुछ भी भऽ जाय ओ पुतहुआ के टुनकीमे चलि जाय, हेजामे चलि जाय, बुढ़वा के पाइ लए टिसना लगेतै। आँय, हम की जानै छी दोसराके पाइके, की जानै छियै रे? नाव ले दूगो पुतहु है, लेकिन काम के नहीं है, का काम के नहीं है। धोछिया सब घरमे बना बना कऽ नीक नुकुत खाइ है का, आ बुढ़वा के की खेलक की पीलक तकर कोनो चिंता नहि। रुपैआ उठा कऽ जाइ छी, देखबै जाइते मातर दुनू पुतहु लटकि जेतै का, हमरा दिअ तऽ हमरा दिअ। लेकिन हम एकटा पाइ नहि देबै, सबटा पैसा हम जोगा कऽ राखब अपना देही में ही खातिर। बूढ़ पुरान छी, कखनी की भऽ जायत के देखलक हन रे? मोने खराब हो जायत ओकर पुतहु हम इलाज के पाइ दऽ दै है इलाज करै लए। आँय, ताहि दुआरे संजोग कऽ राखब हम, पाइ कौड़ी संजोग कऽ राखब आ देही मेही में खर्चा करब। हम रहबै बेटा पुतहुके आशामे जे हमरा बेटा देतै तऽ इलाज करेबै। ताहि दुआरे एको गो रुपैआ दुनू पुतहुके नहि देबै, न ओकरा देबै न ओकरा देबै, आ सबटा जोगा कऽ राखब आ अपन दिन दुनिया देखब हम। की बुझै? आँय, सब दिन वएह दुनिया रहतै, ओहन दुनिया नहि रहै देबै। की करू असगरे, घर खटौ कि बाहर खटौ? आँय, देखी बुढ़बा के देलियै जारन अथी करै लए, काटै लए टंगारी लऽ गेलै मांगि कऽ आ केना कऽ फेंक देलकै। अहिना अहिना कऽ कऽ हमर कोदारि हेरा देलकै। ओहि दिन खुरपी लऽ गेलै, कहलकै जाइ छियै कनिया हे कमेबै कमेबै, आ तब लऽ जाकऽ खुरपी हँसुआ हेरा दै। कीनैत कीनैत हम आरिज रहै छै, बुढ़बा हेरबैत हेरबैत आरिज रहै छै। सब जारन तारन के सबके फेंक दै छियै। हाथ ठोकबै साँझो पड़लै, भानसो भातके ओरियान पोरियान करऽ पड़ै छै। पेट एगो रहू आ 4 गो रहू, ओरियान ओतनी करऽ पड़ै छै। सब साफ सुथरा छै करै, भाइ कऽ लै छियै खाइ पियै लए, काल्हि अपन साफ सुथरा सब होइत रहतै। ई बुढ़वा एक भिनसरे जे गेलै से अखन तक नहि अयलै। हमरा तऽ लगैए कि जेनाकि जे करेजा आब धुक धुक करैए जे छोटकी मौगी लए किछो कीने उने नहि तऽ लगलै। ई बुढ़वा मुनसा, ई बुढ़वा मुनसाके खिबै पिबै लए हम रहै छियै, सेवा सत्कार करै लए हम रहै छियै, सब चीज घटतै सटतै से नुआ फटा जोड़ै लए हम रहबै, लेकिन ई दोगलाके दोगलपन नहि छै जाइवला। ई जरूर एहि मौगी लए किछो जरूर लैत हेतै, दैत हेतै, करैत हेतै। ताहि दुआरे हमरा लए सब कुछ लऽ के आबै छै आ हिनका लए कोनो लाबै छै कुछ? नहि, हिनका ओहिना नहि घर लाबै छै। बैठल गुजर कटै छै। हँ, किया? ओहिना घर बैठल हमर से गुजर नहि कटै कमाइ छै। छै। जखनी एगो बात हम मुँह से की निकालै छी तखनी पटाक से हमरा जवाब दऽ देत, पटाक से हमरा जवाब हँ, दऽ तऽ देत। हमर नाम लै छी किया जे हम दै छी जवाब? हमर नाम नहि लिअ, नहि हम अहाँके जवाब आइ हम कथी लए नाम लेबो तोहर? कथी लए हम तोहर नाम हम लेबो? पहिले कुछ आँय? खरीदिए के आनतै तऽ हम रुपैआ खरीदिए पैसा दै छियै, किया तब लऽ के आनतौ? आबै छै। आनतै ओहिना नहि किया? लऽ के आबै आँय? छै, अपन रुपैआ के नहि लऽ के आबै छै। बाप रे बाप, बड़का हँ। एकदम से गिन गिन कऽ दै छै बुढ़वा हँ, तऽ मुँह की? ठकिया ठकिया दै छै जे जाके अपन हमरा लए रुपैआ लऽ कऽ पैसा दै, अपन रुपैआ पैसा हँ, दै, हमरे नहि। थकी दै छै आनि कऽ। नहि, हमरे आनि तोरा कऽ नहि दै छौ थकी तऽ केकरा दै छौ? हँ। हमरा दै छै। से तर खाइ छियै। तर तर जे तोहर तोहर तऽ खाइ घुसकौरा छौ। लै छौ से। तोहर तोहर खा ले, सब दिन खेला, आइयो तऽ हमरो सबके खाइ ले। सब दिन से अभी तक सहिए लोक कहै छै, हँ। करतब करै लए रहतै बड़का बेटा पुतहु है ने, से नहि ककरो सुझैतै, खोलसा बाहर भऽ जाइ छै। हँ। अड़ोसियो पड़ोसियो के कहलक, आ जखनी बुढ़बा मुनसा दूगो रुपैआ की देलक, एगो खर की आनि कऽ देलक, तखनी ई टलबैयो डाही सब कहतै कि ए बुढ़बा मुनसा तऽ एकदम से बड़किए के मोट करै छै, बड़के बेटा के मोट करै छै। आँय? आ हँ। तोरे तोरे खाइ छै, मगर घोबगर होइ छै, से बड़की नहि के कहतै सब कोनो। दिन से जे केलक, सब तऽ बड़की दिन नहि से। करतै। एह। बड़की किया नहि करतै? हँ, सब करिया भऽ गेलै। आँय, आ सब चीज हम करियै से नहि सुझैलु। आँय, आ बुढ़बा मुनसा जे कुछो हमरा दै छै तऽ दादी बनै छै, दादी। तऽ हमहूँ रहियै तऽ हमहूँ रहियै तऽ दादी बनतियै। दादी बनै छी। अभी देखबै जे है सएह ने करबै। हाँ, आँय? सेहे नहि कर छियै तऽ तोरा कथी नहि दै सेहे छै? ने भऽ कमाइ। कथी नहि दै सब छै? दिन सेहे ने भऽ कमाइ। ओ। सब दिन तऽ तोरे कनिया। छै। कमाइयो तऽ हमरा देखतै। ए ए, कथी के हल्ला गुल्ला होय है त बुझियो? आ कथी के हल्ला गुल्ला होय? बाबू खा लो, खा लो, हम पिया भूखल छी का बाप रे, भिनसर गेली का आय असे अखनी एली हन साँझ का, बाप रे बाप। हाय, हमरा लए कथी खरीद के लेलखिन हन देखियौ। जा जा, अरे अहाँ ला किया खरीदब हम? अहाँ ला किया खरीदब? बड़की पुतहु के कथी ने कथी ने जे कहै छी बाप रे, वेह छोटकियो में वाला कुछ कीनत होतै, खरीदत होतै, बाप रे बिसाइत होतै। बाप। से तऽ है, बाप रे बाप, दै नहि छथिन। हम रास्ता में बैठते अबै छलियै, आँय, जे जखने हमरा लग दू दियादनी तऽ लड़े लगतै का, आ लड़ाइ तऽ पहिले से चालू है। बाबू उ सब छोड़थिन, हमरा दुनू दियादनी के तऽ ओहिना होइत रहै छै, तू तू में केनी केनी बात बात। ओ की कहै कहलियन क्या हजार रुपया है? देखियौ देखियौ, पहिले हिसाबे लऽ लिअ हमरा से। आँय रे, हम एलियै ना खरीद जाय अहाँके धूप में थाकल मारल, तऽ हमरा पानी देबै, खाना देबै कि पहिले पाइया के हिसाब मांगै छियै? देबे करबे ने बाबू, हिनकर ले बनेने छै दालि भात तरुआ, ई जे भिनसरे कहि के गेलखिन जे हाँ। भिनसरा पेंशन उठा के अनबै ग, ताहि खातिर हम आइ एकदम से कल तरुआ बघरुआ सब छानि के रखने छियै। कथी ने बाबू, कथी ने? अहाँ खाना पड़े लाओ, पाई में लासर फूसर नहीं चले वाला है अखनी। हाँ, हम एकटा पैसा ना बड़की के देबै ना छोटकी के देबै। तऽ कान खोल के इहो सुनि लेथिन, कोनो एक एगो हमरे से के नहि जनमैने छथिन, हमरे ने बियाह कऽ के डोली चढ़ा के अनने छलखिन एहि घर में जे हम हिनकर साटा आ ठेका उठेने छियनि कमा के खीबै के। बुझियौ। आँय? ओ बुझियौ। पुतहु होथिन से लेलकनि, हुनकरो से मंगथिन, मंगथिन। रे तऽ किया ने मांगबै हम अहाँके हिस्सा? हाँ, मांगथिन ने। हमर बेटा नहि? हाँ। हमर बेटा नहि? तऽ हमरा की सुनबैत रहै छथिन? कतऽ से अबै छथिन तऽ खाय लए लाबऽ, पानि लाबऽ, हम किया देबै? अहाँके बुझे के चाही जे सरकार जे है बूढ़ पुरान के देही में ही खातिर आय बुढ़वा पिलसिम दै है, तऽ बहुते तरह के ने चीज है। हमरा भोरे के खैनी खाइ छी, बीड़ी पियै छी, अच्छा, तऽ चाय ओकरा पियै छोड़ि छी। सुनथिन ने। मन मर्जेंसी होइया, मन खराब होइया, ताहिमे खर्चा करै छी। हाँ, तऽ कते पैसा लेलखिन हन छोड़ा के से बोलथिन ने। कते लेलियै हन? हाँ। रे कतनो लेलियै, अहाँके हिसाब लिअ तऽ कोन पैसा? केना नहि हिसाब? किया अहाँ हिसाब लेब? केना घरमे नहि नहि खाइ हिसाब? छथिन, हाँ। घरमे नहि खाइ छथिन, हाँ। घरमे नहि सुतै छथिन। ना, कथी छियै? सब्जी फ्री के अबै छै, दबाई फ्री के अबै छै, अपने पाइ लऽ कऽ करै छथिन, कोई बात आइ नहि। बीठा हमरा पीस मिललै तऽ हाँ। बीठा पीस लऽ कऽ नाचै छै, आ काल्हि भऽ कऽ कथी लऽ कऽ नाचै छै? नहि नहि, हमरा कोनो जरूरी नहि यऽ। उएह बुढ़वा पेंशन लऽ कऽ ई रहथिन, हमरो छुतिया छुटे जायत। ई साँझ आ भिनसर दलानी पर खाय लए पहुँचै नहि, आर बाल्टीन में पानि भरनाइ आ धोती कुर्ता से खींचनाइ, आ फाटि जेतै तऽ मुनसा के फोन पर कहनाइ ए रुपैआ 2 दे दो। महीना के 800 रुपया मिलले हन, आ 200 दू आ 2 महीना के से केना मिलतै? से केना मिलतै? 2 महीना के कते मिलतै? कते आँय, मिलतै? आब कते मिलतै? 1100 के 1200 के 2200 के मिलतै, 2 महीना के 2200। हमरा सबके कोनो जोरे आबै बुझियौ। छै। आँय। कथी छियै हमसब? एकरा सबके इहो बात पता है जे 1100 रुपया मिल रहल है आब बुढ़वा पिलसी, बुझियौ। आय पहिले से हिसाब बैठा के दुनू। रे कथी अहाँ सबके लाभार्थी बा? कथी हमरा पैसा में अहाँ सबके? आँय? किया नहि रहतै लाभार्थी बर बाबू? है, देखथिन, पैसा पैसा देखै छथिन। 1100 रुपया के हिसाब से हमरा पाइ भेटत, हम एक निया पाइ नहि देब, हम नहि देब। अइला कुछो भऽ जेतै, बुझली कि नहि बुझली? अइला कुछो भऽ जेतै, लेकिन पैसा लऽ कर रहतै। हम नहि देब। केना हम नहि नहि देब। देथिन? सरकार पैसा घर मांगै में फ्री के रहै छथिन, फ्री के खाइ छथिन। छोड़ू छोड़ू, हम नहि देब पैसा, हम नहि देब। पैसा नहि मांगै छथिन। ए, बड़का लूटि लिया, लूटि लिया सबके रुपया लूटि लिया। आँय? हम से के रुपया जे कमाया अपन मांगै छी का? आँय? बड लबर लबर करै छी। हमरा मारली है ना, हमरा मारली है ना, से कमा। पैसा हम नहीं देब तऽ हम नहीं। ससुर के मारबै? आँय? तू तऽ भऽ ससुर के हम एकटा पैसा देब। बाप रे बाप रे बाप रे बाप रे। अहाँके से के कमाइ है ये, से के कमाइ है? आँय? बुढ़वा के सिम बाप रे बाप रे। छी, आबै छी दू के दू लोग के बजा के। आबै दू लोग के बजा के काम सिया छियै के काम कर सिया छियै बुढ़बा के लड़ती ही हैं काम सिया छियै यौ सिया छियै मार मार के काम उठे तो हम आबै छी लोग के बजा। तू या झाट देबो। आबै छी लोग के दादा के बोले बोला। आबै छी पैसा मार के पैसा पैसा ले बड़का ई तो आ हे ले पैसा ना मार खा ले। हां पैसा ले ले। हमने मार के हमने मार लिए बुढ़वा के खड़िया है हां त काज आहे लड़ लिए। हमरा हां हां पता तेहन मार मार लखन दे नहीं हम मार के प्यार नहीं करती त उ छोड़बो ना करते पैसा। नर्सरी में से जे लताम खरीद के लेली आ लगेली बड़ा स्वादिष्ट लगे। मंत्री साहब देलकै एकटा लताम, कहलकै लऽ जाउ मंगल बाबू लगायब, बड़ा मीठ लगै छै खायमे। आहा कहली काना नीमक जे रहै ओतऽ आओर मजा आबि जेतै खायमे। हाँ खूब जे है अमरूद के सोए सोए के खाओ आ हमरा सबके घर में झगड़ा लगाओ। आय अरे बाबू रे 400 रुपया बुढ़ा पीसिम दै छलै ओहो समय में हमरा घर में झगड़ा होइ छल। आय पुतहु सब हमरा झोटा केस नोच लै है आ एहि बेर जे 1100 रुपया बढ़ा देलै बुढ़वा पीसी तैले तऽ कपड़ फेरवा घर में भऽ रहलै हन। आय बुझियो बुझियो पुतहु भऽ के ससुर के मारलकै है। आय आइयो सबटा पाइ छीन लेलक। 400 रुपया दै छलै तऽ लोक सब कहै छलै 400 रुपया दे है, 400 में कुछो नहि होइ है। आब 1100 रुपया जब करवा देलियै हन हमसब हाँ तऽ आब कहै छी इहो ला मारि होइ है, इहो ला मारि होइ हमरा घर में। दोनों पुतहु आ लड़ै है, उधर से ओ छीनै है उधर से ओ छीनै है। आब कहू हम कतऽ भऽ कऽ रहब। आय ई कोन बात भेलै? हमसब जे पैसा दै छियै वृद्ध आत्मा वृद्ध आदमी के हाँ हाँ बूढ़ पुरान के, ताकि ओकरा बीमार पड़े तखनी होय गुटका होय बीड़ी होय देही सामान के लेल हमसब दै छियै हाँ हाँ मदद के तौर पर। हाँ आ उ तऽ खुदे जुआन छै अहाँके बेटा पुतोह कमा के अपन खर्चा कऽ सकै है ना। तैयो पैसा ला मलार फटै है बुझियौ आ बुझियौ लड़ि कऽ पाइ छीन लै है बुझली। ओहिमे से 500 रुपया निकालि कऽ दी तैयो से शुक्र करियौ 1100 रुपया बढ़ कऽ देलियै हन, करवा देलियै हन। हाँ। कहीं जे 2200 रुपया कऽ देलियै तब की होतै? उएह मरे बुझियौ बूढ़ ना। पुरान के तऽ मारे लगतै लोक सब। उएह बुझियौ बुझियौ। अच्छा चलू सरकार कन अपने चलियौ चलू देखै छियै। फैसला कऽ दियौ। चलू बात कर जे की छै नहि छै। आउ एने आओ छटकी। बाप रे बाप देखियौ देखियौ की कहलकै बुढ़बा सरदुआ जे 800 रुपया से बुढ़बा पिलसिन उठले। हां बुढ़वा आई पिलसिन देखियौ। भेलै वृद्धा पिलसिन भेलै उएह वृद्धा पिलसिन। हां लिअ धरू एहि हाथ के हमर पाइ धरू ओहि हाथ के अपन पाइ धरू। ठीक छै। 1 2 हां उल्टा दै छियै सीधा कऽ हेंगे चलू ने हाल हाल बेचारी के। हां 3 हां 3 हां 4 हां 4 हां 4 4 भऽ गेलै। हां 5 5 6 या देखियौ 7 देखियौ श्याम वाला रुपया बाँटि रहलै। देखियौ श्याम वाला रुपया बाँटि रहलै। अहाँ सबके लाज कनिको नहि शरम होइ है? कोनो गतर में लाज शरम नहि है? आँय ई वृद्धा पेंशन रुपया अहाँ सब छीन लै छै, एकर कथी बुझै छियै अहाँ? आइ कथी के लाज केहन लाज? नहीं नहीं आ कहिया के लाज? अरे चुरू भर पानी में डूब के मर जाके चाही। ई बूढ़ पुरान के हम सब जे छै वृद्धा पेंशन माई दुआरे कि देही नीक बेजा होते बीमार पड़ते तो दवाई बीरो इलाज बारी करते, जकर बेटा पुतोह कोई नहीं देखे ला चाहे छै। आ देखे तो रुपया एको छीन लेके हैं इनको शर्म नहीं लगे सबके? ला शर्म नहीं लगे? से में कमाई है सबके की से के कमाई में सबके घून धो लेने है, लखवा मार देना से के। हमरा से के तोरा मार दे रुपया रुपया दियो एकरा। कल के भुट्टी के भुट्टी में बुझ। हमरा से के गाय वृद्धा पिलसिन लऽ कऽ नाच करै देख छै। देख आ ताहि के बाद कतऽ नाच देख अहाँ जे हम चश्मा लगा के टोपी लगा के तऽ पंचायती करै ले हाँ। जखन ई बुढ़बा मुसा धोती में है कर रखै छै तखन अहाँ के बौआ भैया धोइ ले। साफ केना नहि जखन बुढ़बा करबै? मुसा खाइ छै अहाँ के फर्ज बने है। हाँ, आइ बच्चा हाँ। बेटा के पैदा करके कथी ला लोक वृक्ष कथी ला लगावे दे धोती में हो जाइ छियै पैंट में हो जाइ आ रुपैया में नहीं हक छै हमरा, अगर सेवा करे में हक छै रुपैया में। अरे तो एकरा से बचते उबरते तकर बाद ना। यह रुपैया यौ नेताजी कथी के बात कर रहल छी? अखनी हमरा अपने देह में काबू है का उहे ना कथी अपने जब खींचै अपने छी। देह में काबू तो दोसर के केला कहबे बाबू? उहे ना कहै छी। दियो रुपया रुपया दियो का बेटा रे दुनू पुतोह पर बड़ एफआईआर शौक दर्ज है करवा के दे। रुपया अगर उठाबे बाप के। पर अत्याचार करबै हम सब वृद्धा पेंशन माई दुआ दे पहले 400 रुपया दै छलियै, आब 1100 रुपया करवा देलियै हन हैं, ताकि बूढ़ पुरान के सहारा हो। आ तब जे बेटा पुतोह मिलके ओकरा पैसा छीनमे मारबै पीटबै तऽ अहाँ सब पर जे शोषण दमन के खिलाफ केस कार्रवाई भऽ जायत। सही आ बात दुनू के कहलियै। जेल भऽ जायत। ई छोड़ के भीतर में ढुकवा दियौ। ई बुढ़बा तऽ बड़ बेलजिया सब कहीं के। करबै तऽ आँय? केस अगर कऽ देब तऽ दुनू ई दियादनी पाइ फँसि चोरा जेबै। लिअ ना दुनू दियादनी बाँटि लेब बाद में। लाउ ने ओहिमे साधा पाइ। तऽ पहिले उ दो दियो ना दुनू दियादनी। लाओ ना दो दल देख ललक ना के हाथ में। कहे के मतलब ई है नेताजी हां कि अहाँ में खाइ छी त महीना के ए ओमे से 1 रुपया इधर उधर होय के चाही। अगर 1 रुपया ठनी चवन इधर उधर भेल तो फिर दुनू के छोड़म नहीं। का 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 खाता से हम त बूढ़ पुरान के मदद करै छियै। हैं पैसा पूरा पूरा पैसा लो, पूरा पैसा दियो। इतनी रह दियो। अरे पूरा पैसा दियो। जरा सिया के कमाई से पेट नहीं भरते, ससुर के कमाई ले तो वो वृद्धा पेंशन। हैं बूढ़ पुरान के करते अथिए ने बुझै छै बेचारा। बूढ़ पुरान भेले कोनो चीज खाय के मन करते, पिए के मन करते, केकरा जेते मांगे? बूढ़ के जी छै मुंह छै, केकरा मुंह तक के गेल तक की भरते? लिया कर ले सारा दुआ पेट में घा क देबो, कौछली क देबो, लिया इहाँ कंडरो क देबो, बैरोठ क देबो। अहाँ के अगर पुतोह मारत पीटत गारि देत ना, अहाँ के संपत्ति में एको अधिकार नहीं है। जब तक अहाँ जिंदा रहबै जकरा मन तकरा लिख देबै, घसि देबै, ओकर संपत्ति भऽ कानून आ बनि गेल छै, बुझलियै? अच्छा सेवा करियो माता पिता के चरणों में चारो धाम होइ छै। माता पिता के जते सेवा करबै तते मेवा मिलत। एकरा जे मारबै पिटबै गारि बात देबै तऽ सब कुछ एकरे हाथ में छै। लिख देत घसि देत कलम, लैत रहो बाप के अलुहा डोलबैत रहो। ठीके कहैया। हमर लहिरा में हमरा बाबू के जे हमर भौजाई मारलकै रहे त मुखिया सरपंच आयल रहे ना, कहै छलै जे आब कानून में नियम भ गेलै हन कहाँ दिन जे बुढ़वा बुढ़िया जे कोर्ट में जाके अगर कहि देत जे हमरा ई बेटा पुतोह रखैया ई बेटा पुतोह नहीं रखैया तो ओकरे सारा संपत्ति दऽ दै छै। तें दुआरे कोई बात नहीं, एहि के बाद अपना सबके झगड़ा लड़ाई करम त करम, लेकिन बुढ़वा के सेवा ठीक छै, दुनू दियादनी मिल के करम। नेताजी हां हां आ कहलौ की जे आब त जे हम जे दुनू पुतोह खाय ला देबे नहीं करतै। अरे देते केना ने, एकर नाना देते। पूछियो खाली कहि दियो जे खाना देते कि नहीं देते, से पहले पूछियो, पहले पूछियो। हां यहाँ से खाना देबे कि नहीं देबे? खाना पीना सेवा सत्कार अगर सब कुछ करबे त पैसा लके की करते? अहे केना देत? नेताजी हमरा नहीं मन माना कि सब खाना हमरा दे। नेताजी कहै छी कि पैसा यहीं राखू, अहाँ अपने बहू के कहबै हमरा खाना बना के देत। बुझियो बहू के हमरा से फुर्सते नहीं, हमरा बाल बच्चा से फुर्सते नहीं, अहाँ के देत खाना बना के खाइला। हमरा अपने मंत्री संतरी नेता नेता सब रहे आकर दूरा दरवाजा पर लाइन लागल। कतौ खाना खेबे करबै ना त ई पाइ दै छी अहाँ अपना कन्या के दऽ देबै। ई पैसा रखने रहू, अहाँ के पुतोह दुनू बना के खुआत, सेवा करत। हमरा कहबा दिया करत कहि देलक ना। दुनू दियादनी मिल के सेवा करी। छोट मोट बात लका टेंशन लै छथि। अरे ससुर पुतोह नहीं देखलियै कोनो प्रकार के दिक्कत हैत त हमरा कहि दे। थोड़ेक पैसा यहाँ राखू, खर्चा करतै ना। थोड़े पैसा थोड़े पैसा हम रखबै। आ भेलै ठीक छै, आब नीक जकाँ रहू, कोनो टेंशन हैत कोनो दिक्कत ई भेलै हिसाब किताब से। चलै छी ढोराई बाबू, नून तेल हल्दी मसाला नहीं है त लगा ले, खरीद लिया। कोई बात नहीं बाबू। की खैथिन हिनकरा ला की बना देबै? रात के त हमरा सोहारी चाहबे करी। हां दिन में भात दाल तरकारी ओइ पर से दूटा तरुआ रहे के चाही। कोई बात दूटा परोड़ के, दूटा जे यहाँ के आलू के, दूटा जे बैगन के, आ तिलकोर जे टाट पर से नोच के ओकरो छानि देबै। कोई बात नहीं बाबू, अखन हम खिया दै छियै, भिनसर छटके खिया देबै। की छटकी की छथिन बाबूजी? भिनसर में त हम बना देबै। हां देखियौ जे चीज ई बनेतै से चीज अहाँ नहीं बनायब। अच्छा अल्लाह कऽ कऽ त जे कोई बात है नहीं से बना छटकी। अब काल्हि के बात काल्हि बुझल जेतै बाबू। जाथिन दलान पर भैंसी हुकरै छनि हिनकरा ला बड़ी देर से। अच्छा खाना बनबै ले जाइ छी। ठीक है, का अबै छै भैंसी के देखने, खाना बना के राखू। ठीक छै, खाना बना के ठीक छै, जाथिन। ठीके कहलखिन बौआ आबि कऽ। अहाँ सब की तमाशा देखै छी? देखलियै हमरा घरके लीला? आँय सरकार बूढ़ पुरान के एहि दुआरे दै छै रुपैआ जे बेटा पुतोह आइ काल्हिके भऽ गेलै हन बदमाश। जखनी बूढ़ पुरान भऽ जाइ छै माय बाप तऽ ओकरा माय बापके वैल्यू नहि दै छै। 2 गो रुपैआ ओकरा कुछ खाइके मोन होइ छै तऽ दै नहि छै। ताहि दुआरे सरकारी संस्था चलेलकै जे बूढ़ पुरानके 500 कऽ दै छलै, पहिले 400 कऽ दै छलै, आब 1100 कऽ देलकै हँ, ताकि अगर बेटा पुतोह दवाइ नहि कऽ देतै, किछु खाइ पियै लए नहि देतै तऽ ओहि लऽ कऽ बूढ़ पुरान अपन माने जे मोन हेतै से खैतै पीतै, दवाइ बीरो करतै, एगो कपड़ा लत्ता लेतै। आओर हे अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ कहै छी, देखलियै हम अपना दास ससुरके कते दशा केलियै। अरे पैसा छीनैके वजह कहाँसँ हमसब दितियै, लेकिन ओकरा बुढ़बो पिलसिनमे सँ छीन लेलियै हमसब। ताहि दुआरे हम सबके कहै छी जे गलती हम दुनू दियादनी केलहुँ ओ अहाँ सब नहि करब।